कोखिया बुझौनी के बेटा बेटी सब निर्वंशी सब देखो तऽ पूरा गोट गोट के खेत में के रहरी चरा देलकै है। आँय लगै है कि जेना रान मसमात के खेत है। हमरा तऽ मिलबे नहि करै बकरी बाली सब छुछिया सब, नहि तऽ धऽ कऽ मस्का देबै। हाँ, हमरा अभी चिन्हलकै है नहि, छियै पातर डूबल, लेकिन ऑपरेशन के टाका तोड़े में हमरा देरियो नहि लगतै। केना कऽ गोट गोट कऽ रहरी चरा देलकै आ भागली सब। ओकरा कानूनिया घर के बालू से ललका मान के करिया करू, ओकरा कोख में लावा भूजू बेटवा डाही गे। देखे छै गे छुछिया, गया ना गखनी आ ना खेत में बकरी चरवा दे छौ गे, गे धा कमस्ता देबौ जहिया मिलबे तहिया। बाप रे बाप, अट्ठी अट्ठी के गाड़ी देख छै, तैयो बकरी बाड़ी सब तनको लाज गरान नहीं है। केहन निर्लज्जी बेलज्जी बेशर्मी बेहया सब है, की जाने गेलियै। आँय जे दिन मिल जेथिन ओहि दिन हम ओकरा मस्का देबै। बाप रे बाप, घासो नहि भेलै, हाली हाली दूगो काट लै छै, चल जाब घरे। आँय बकरी का पाइ कमा कऽ अपना। दीदी के भेलियै? ये दीदी ये कनिया। हाँ ये की भेलै? एगो बात बुझलखिन? कथी? हे अपना गाँव में लोन वाला आयल छियै। लोन वाला आयल है? हाँ ये दीदी। है अहाँ पागल तागल छी कनिया? आँय रे भरली साँझ कहीं लोन वाला अयलै है? ये हमरा बात पर विश्वास नहीं होइ छनि हिनका? ना, हमरा ना विश्वास होइ। ये घरे चलथिन ना। घर हम किया जेबै? ये हे ये लोन वाला आयल छै, ये कहै तऽ छियनि हिनका ये। ये कनिया, ये हम 3 महीना से किस्ती नहीं भरलियै। मर्दबा मनसा बाहर से पैसे नहीं भेजलकै तऽ कहाँ से किस्ती भरबै? केना केना कऽ हम घर चलबै छियै हम जानै छियै। ये दीदी उएह तऽ बात हमरो छै, हमहूँ 4 महीना से किस्ती नहीं भरलियै हन। जे माय गे, दुनू एके दियादनी छी। आ छोटकी के की हाल है? छोटकी? हाँ? ये दीदी ओकरा से तऽ पूछऽ पड़तै, ओ तऽ अंगने में है। जा दियौ, ओहो मन जरौनी नहीं होतै भरले, बुझा छियै रे। हमरा आरके तऽ मजबूरी है तऽ अपना दुनू दियादनी नहीं भरलियै। हाँ दीदी। ओकरा पाइ के कमी है छोटकी के, ओकरा तऽ जाइते पाइ- रह बैंक में फिंगर लगा के निकाल के दऽ देतै रह। हाँ ठीके कहलखिन, ओकरा तऽ पाइ के कमी नहीं छै। या तऽ किस्ती वाला के नाम कहली हमरा करे छै, धक धक रुक दऽ, हमरा एहिमे लुका दी, अहाँ चल जाउ घर। हे ये दीदी, आँय? हे ये ई एतऽ नुकाइ छथिन आ हम घरे जइयै, हम पकड़ा जेबै तब। बाप रे, की करतै नहि करतै किस्ती वाला की जाने गेलै। कोन पाप लागल जे हमे लोभ हमे एते किस्ती उठा लेलियै, भरे केओ काजे नहि। ओह ने दीदी, ये हमरो कोन पाप लागल जे कन्या। हम लोन लेली। चलू केन तो के बहला फुसला के कहबै कि सर जी 5 दिन के टाइम दियौ, ओकर बाद पाइ लगा देबै। 5 दिन के बाद एतै ने तऽ पलंग तर में फेर घुसि जायब दुनू दियादनी। हाँ दीदी ठीक छै, चलू। कोई दे दो, कोई दे दो, टुई टुई, कोई दे दो, कोई दे दो, पो पो, कोई दे दो, कोई दे दो। अरे 5 रुपया, आय हाय हाय 10 रुपया, ओ हो हो, 5 रुपया 10 रुपया, अरे दे के नाम लिखवा लो, अरे पुण्य के भागी हो जाओ, भिखारी के दान दे दो, दे दो कोई दे दो। ए माता बहिन, ए मौसा मौसी, ए भैया भौजी, कोई अंगना में है तो 5 रुपया गरीब को दान कर दीजिए। क्या? 1 पौआ चावरे दान कर दीजिए, हाँ? 1 पौआ खेसारिये के दाल, मौसरिये के दाल, आलूए प्याजे जो भी है दान कर दीजिए। रे, ए दे रे बदर दो। खसुआ, रे हाथ जब ला टूट वाला कुर्ती वाला मुड़ी मोचरा हाथ। अरे काहे गाली देती है माता रे, राम? रे दिन भर जब भीख मांगे छियै त संतोष नहीं जब तू साँझ के अंगना घर में घुसा छी। रे बदर खसुआ, भगले कि नहीं भगले? कहाँ से? आहा, देखो अब ये तो स्पॉट पे पकड़ा गई है। ए, ए! निकल अंगना से, निकल अंगना से। आ तोहर की मजाल भिखरिया जा हमारे। खबरदार। जब अपने क्या समझ कर रखी हो, भिखारी हूँ मैं? तो क्या था? उठा के पटक दो, वो कंपनी से लोन ली थी ना आपने। माय के। अरे मेरे स्टाफ को नचनी नाच नचा के आप लोग रखे हैं, हैं? कितने बार गाली गलौज करके बेचारे लोग को भेजे। 1 मिनट सर जी, ये देखिए लुखिया देवी कौन है? लुखिया देवी हम ही छियै। 50,000 उठाए थे आप? हाँ। 4 महीना पहले? हाँ। तो कौन भरेगा किस्त? आपका नाना जी, बाबूजी, ससुर जी? सर जी, हल्ला नहीं करो। इस बार सर जी या भौजा जी या नाना जी कुछ नहीं चलने वाला है, ठीक है? इस बार कुछ नहीं चलने, आप लोग का नाटक है। सुनो हैं? ना। वो कहाँ गई है कटिहार वाली? कटिहार वाली वो अंगना में है, वो वही अंगना में कुछ नहीं है, ताला लेके इस बार हम आए हैं। बाप रे बाप। इस बार जो सर, जो देखिए सर। ना, इतना बेइज्जती सुनो ना, करते हैं सुनो आप ना। लोगों को। है, ओ सर। हैं? इसलिए मुझे ये हुलिया बना के आना पड़ा क्या? घर वाला से हम चुरा के लोन ले लिए और रात के घर वाला हम आइए कई तो अभी किस्ती भरिए। घर में ताला मार किस्ती किस्ती भरिए, लेकिन एक बात बता रहे हैं, किस्ती तो लेंगे ही और प्लस आप लोग का क्रेडिट खराब है, पूरा पेमेंट चाहिए, ठीक है? बाप रे बाप। फुल पेमेंट चाहिए मुझे। अखन हम कहाँ से जो ओते भी पाइ- आपने 50,000 उठाई थी प्लस किस्ती जो बकाया हुआ है, चूंकि इसीलिए लेंगे पूरा। आप लोग का क्रेडिट बिल्कुल गलत है, ठीक है ना? चलू सर। जल्दी कीजिए, जल्दी। कल जोड़े। कुछ नहीं, कल उल कुछ नहीं, कोई बहाना नहीं है। इतना इंसल्ट किए मेरे स्टाफ को कि सुनू ना। कैसे कैसे भदा भदा गाली दे के आप लोग आएंगे, भगाई है। हैं? जब आते थे वो तो कभी नहिरा, कभी ससुरा, कभी पलंगड़ी तौर में है, कभी कोठी दोगा में। क्या नाटक बना के रखे आप लोग हैं? क्या समझ के रख लिया लोन को हैं? अहाँ बिना गुड्डा गुड्डी का खेल है? हाँ, बीएम सर है, भूल गए वो दिन? वही ना साइन किए थे कागज का, आपका जो पास हुआ था। हाँ, बीएम सर छी। बीएम और डीएम करती है। सर जी। लाइए जल्दी फटाफट, नहीं तो ताला मारते हैं। ए सर यो सर। ताला मारेंगे घर में भी। क्या समझ के रखी है, क्या समझ के रखी है? दूध मार। माई के भाव जाएगी, दाएगा कर रही है। अब की करिए गे माँ, मन ससुर के तमा उड़ा देते पीट कर। सुनू ना सर, जाओ वहाँ के कल 10 हजार पाई लगवा। कल उल कुछ नहीं, यहीं पे रहेंगे, भर रात यहीं पर आना है। माई के। आ झाड़ू से झाड़ रही थी, भिखारी है। हम लोग इतना गिर गए, हम लोग का ऐसा दिन आ गया जो भिखारी बन के आना पड़ रहा है किस्ती लेने के लिए। सर, हियाँ सुनो मर्जी। क्या सर जी? कुछ नहीं समझेंगे, कुछ मजबूरी नहीं सुनेंगे। हियाँ सुन, हम अब अच्छी मर्जी के बोल। जल्दी जाइए फटाफट। इस बार हम थोड़ी छोड़ेंगे हैं? जब खुद ही हम ऑफिस को छोड़ के यहाँ पे आ गए हैं तो कोई भी हालत में हम किस्ती लेके जाएंगे। यहीं पे हमारा घंटा देना रहेगा, देखते हैं कब तक वो आ रही है। हमर पिया घर एतै ओ राम जी। तिया तिया बाद में आत हाँ, हुआ हमरा अंगना में आके किस्ती बना के बैठल है, बुझलियै कि नहीं? देखलखिन, हम हिनका कहै छलियै ने किस्ती वाला आयल छै गाँव में। ये कन्या यहाँ तऽ कहलियै झूठ बोलत छै, लेकिन ओकरो हमे नहि पकड़े देतियै रे, बुझलियै रे? ओ तऽ भिखारी के भेष बना कऽ तब हमरा अंगना में ढुक गेलै। आ ओ हमे की कन्या ले उठा के पटक लूंगा। कंपनी के बीएम सर आयल है। बीएम सर? कहे घर में ताला मार देगा, भगा देगा। की करिए ये कन्या? कन्या कहली कि 5,000 रुपया हाथ लाओ, 2 दिन के बाद हम खसी बेचब, हम दो दे। ये दीदी, केहन बात करै छथिन? हम तऽ हिनके लग जेतियन मांगे ला, ई हमरा कहै छथिन। दूर हमरा रहते रहे तऽ अहीं आती रहे। कन्या नहीं जतिए रहे, वो भी हम सर आयल है। आ की कहे, जब तक लेंगे नहीं तब तक जाएंगे नहीं। आ कन्या ताला एते बढ़ के आनले है, बुझलिए? कहे घर में लटका देंगे। आ मनसा सुनते तऽ हमरा पाँती पाँती दाग देते। की करिए ये? ये दीदी, ताला मारि देता। और हमे की कहलक कि जे अहूँके बोला के लाबेला, बुझलिए? हमरो? कहलकै लटकियो देवी के किस्ती बाकी है, उसको बोला के लाइए। ये दीदी। हाँ? एगो बात करता? की? छोटकी के घर वाला 50,000 रुपया भेजलकै 2 दिन पहिले, छोटकी बाजल छल। हाँ, ये विदेश में घर वाला रहो, ठीके कहलिए। चलत ने, ओकरे से मांगे। ओकरा कथी के पाइ के कमी है? चलू ने मंगै छी। चलो। दिन रहते तऽ नहीं रे भाग देती रे, रात है तब ने घरे घरे घुमै छी। ठीक है, कहलखिन, अखन चलू। कहाँ बस ट्रेन मिलतै? देख लीजिए, 3.5 घंटा से मैं यहाँ पे वेट कर रहा हूँ, हैं? वो महिला क्या बोली, मैं अभी जा रही हूँ और तुरंत आ रही हूँ सर किस्ती का पैसा लेके। लेकिन देखिए, मुझे बैठा के रखी है। वो क्या समझ के रखी है जो सर चले जाएंगे? अरे, जब तक हम पैसा नहीं लेंगे किस्ती का तब तक हम जाने वाले नहीं है। भर रात यहीं पे मैं रहूँगा, ठीक है? मैं देखता हूँ वो कब तक आ रही है। पतंगी बउआ। हाँ भौजी। बढ़िया से रील बनाब। हाँ, चलू, एक्शन। एना जे रूप सजा के गे निकल में मूड बना के गे कल तो कि बिना कियौ कता देखा गे कल तो कि बिना कियौ कता देखा गे दाँती लगबही की गे पतर की, दाँती लगबही की गे, दाँती लगबही की गे पतर की, दाँती लगबही की छमकबे छमकबे आय हिला के छमकबे कमर। केना जो बॉडी हिला के की सब दाँती लगबही की देखियौ। छमकबे देखियौ। एना जो बॉडी हिला। छोटकी के खोजलियै लिया ने, छोटकी हियाँ आय। छोटकी आ अहाँके लिया ने खोजलियै, अहाँ हियाँ कथी करत छै ये? रील बनबै छलियै दीदी। रील बनबै छै? छोटकी, कहली कि अहाँ से एगो बड़का जरूरी काम है। की बात? आय है छोटकी, आय है कोना पाप लगलै आ की साथी उठा लियाई अच्छा हरा मारा कली या या छोटा की। हँ हँ, जखन जे उठलखिन तऽ बड़ मोन लगलै। आय छोटा की किस्ते उठा के मछरी खली आई आ साड़ी पहिरा ली है की छोटा की। छोटकी, की कहै छी, हमरा दुनू दियादनीके साँप छुछुन्नरके हाल भेला। कोन पाप लागल से मनसा से चोरा कऽ किस्ती उठाइ अखनी बुझियौ कंपनी के बी एम सरा कऽ दूरा पर हमरा धरखनिया खसैली। छोटकी कहलहुँ कि 5000 रुपया मदद करू ने। 5000 रुपया? हाँ, लोन वाला के देबै, लोन लेने छलियै ने। लोन उठबै बेर में मोन लगलनि। ये कनिया की कहू, लो तऽ ले लिअ लेकिन पैसे नहि छलै जे भरतियै। रे हम अहाँ तऽ गाँवके छियै तऽ अहाँके बिहानो देब 200 रुपया लगा कऽ। आ पैंचामे कोनो पानि पड़ै, लेकिन किस्तीवला मर्दावा हो के हमरा घरमे घुसल है, अहाँके नीक लगै है तनिको? आँय नहि है? नहि दीदी, उड़ि गेलनि। 50,000 रुपया भेजने छलै, उड़ि गेलै। उड़ कहूँ गेलै है, देबेके मोन नहि तऽ 12 गो बहन। कोनो बात नहि, सबके दिन समय एके रंग थोड़ी रहै। बजली। हाँ दीदी। चलू, ई छोटकियो अपन रंग देखा लेलक। जेकर साँइ विदेशमे कमेतै, आँय जे करिया केशके लाल कऽ कऽ रंगतै, ओकरा पाइके कमी रहतै ये? तेँ ने दीदी ये, छोटकीके पाइके कमी छै आ तब नहि दै छै ये। छोटकी दिअ ने ये। नहि छै दीदी। दुर्जा, हमरा से कहियो जरूरी पड़तै ने तऽ हमहूँ सब नहि देबै। धिपले देबै, सटले रहत। हाँ। चल देख, उठाबै बेरमे बड़ मन लगलै आ सदाबै बेरमे अंगने अंगने बौआइ छै। अये मछली। हाँ ये दीदी बड़की। अये आब की करबै? आब तऽ चारू बगलसँ बौआ कऽ चलल, कोनो नहि पैसा देलकै। आब की देबै सरके ये? ये दीदी। हाँ? चलो ने, कोनो बहाना मारै छी। बहन मछलिए। हाँ दीदी। चल बुझली, हमरा घर तऽ अहूँ बैठ कऽ कानब, हमहूँ बैठ कऽ कानब। हाँ। अहाँ कहबै कि हमर ससुर मरि गेला, हम कहबै हमर बाबू मरि गेला। ठीके कहब। अपने चल जेबै। हाँ चलो। चल। लगमे जाते जोर से कानो। ठीक छै दीदी। हो बाबू हो सहोदरा, ससुर या ससुर। हो बाबू, हो बाबू। या ससुर जी, या ससुर जी। गे बाबू, कल कने धन वाला पूरी लुखिया ले ले ये भोग नहीं भेलो। हो बाबू। या ससुर जी, या ससुर जी। हो बाबू, आपके कहे राखी बनवायो। जा बाबू के कहीं राखी बनवायो, झूठ होने ओरी आई हो बाबू। हो हो, आप केकरा पैसा नहीं टिकली करवाई हो? ये हमरा नहीं ओरी आई, झूठ ही है ये। अहाँ बोलू नहीं है। अरे बाप रे बाप, हाँ? एक मच्छरदानी भी दे के जाती, मच्छर काट काट के मेरा एकदम पूरा फुला दिया है। देखो तो, अरे साला पूरा चकेता कर दिया है। ए, कब आएगी नहीं आएगी कोई था पता नहीं। ये सर, ये सर, ये जुलुम भेलै। ये सर, ये सर, ये हे, कौन है, कौन है, क्या हुआ? यो हम छी घरवैया यो सर। ओ आप हैं? ये सर, यो आ गई यो क्या? हमारा बाबू। करिए, जमा कीजिए, जमा कीजिए, जमा कीजिए। जो सुनू ना। कहाँ रे डरी? यो हमर बाबू के मच्छर काटलक मरि गेलै यो सर। हाँ हाँ। बाबू मर गया? ओहो हो। अखने फोन एलै है यो ये सर। बहाना है। या सर। अरे या सर, या सर। आप ही है कटिहार वाली है? एक मिनट, आप ही है कटिहार वाली? हाँ सर। दोनों को एक ही दिन मर गया हैं? एकटा सर, हमर ससुर मर गेलखिन या सर। ओहो, कबला था क्या? दोनों का एक ही दिन मरने का कबला था? अरे ये सब बना मत, नाटक बनाओ, ठीक? कुछ नहीं सुनेंगे। क्या सुनेंगे? सर। हैं? कहली कि अब हुनका काम क्रिया में पैसा लगबे करतै। कहली कि 50,000 वाला किस्त एगो और पास कर। क्या बात करती हो, क्या बात करती हो हैं? पहले सो खाई हो, पहले वाला सदा नहीं है। 50,000 लेने का और बात करती हो? क्या सर सर करती हो? सर। ताला सुनते ना। कुछ नहीं सुनने वाला है। सर यो। क्या सर बोले? रुकू ना, यो यो हमर बाबू मरि गेलै, काम क्रिया हाँ करा हाँ दो। हाँ, काम क्रिया सब हम करवा देंगे। काय टेंशन लड़ रही है? चलिए ना, वहीं पे काम क्रिया करवा देंगे। हैं? कथी करतै? क्या करेंगे? यो ताला नहीं मारियो यो सर। ओहो यो सर, यो सर, हम सब कतऽ जेबै यो सर? अरे लेने में मजा खूब आती थी। हाय हाय हाय, देखिए थोड़ा भी शर्म नहीं है। अरे किस्ती लेने में मजा खूब आती थी। हाँ। देखिए, जिसका बाबू मुंह चियार दिया वो इस तरह खुश रहेगी? नहीं सर। अरे ये हो नहीं सकता है। चलो बाहर निकलो, फटाफट निकलो बाहर। सब ये ड्रामा है। चलो है, दिखाते हैं हम। घरे में ताला मार देते हैं, घरे में ताला मार देते हैं। क्या समझ कर रखी हो? यो सर, यो सर, यो बड़ा घड़ी में मच्छर है यो। हाँ, हाँ। यो काट के फुला देते खाली पड़े है ओहो यो। पहले मेरा ही फुला दिया है, इसीलिए यो बंद कर रहे हैं। खोलाइए सर। नहीं खोलेंगे। पैसा दोगी? हाँ, दै छी। किस्ती वाला? हाँ, दै छी। ठीक है, आइए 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 बाहर आइए, नहीं तो ताला मार देते हैं घर में। निकलो। 10 गो सर समाज को यहाँ पे खड़ा कर देते हैं। आप कहाँ से मुखिया बात- सरपंच को बुलाई क्या? आ, की बुझा छै? आय, आय महिला लोग ने कुछो बोले ताके मन बनला। आय रात कर के घर में घुस के परेशान करबा। क्या हुआ? आय, क्या आय। हुआ? क्या हुआ? अखने चोर के पकड़ के उठा दे, उठा दे ना। लड़का घर में घुस बा। किस्ती ले ले छियै तऽ की? करतै? आय, किस्ती ले, ले किस्ती, ले किस्ती। बड़ गाय भाई। मार। हाँ? तोरा हम खून कऽ देबो। तऽ नहि बोलै छियनि तऽ रात के घर में घुस कऽ महिला सबके परेशान करथिन। किस्तिये लेवा देबो तोरा हमे। ई कोन चाल छी छा दीदी ये? ओएह ने। घर में घुस के। बात से कह रहल ये देव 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 नहि रहो कत कला देले रे आधार कार्ड आ पैन कार्ड पर। या दीदी, आब एक रुपया नहीं सधेबन। कहबै तू सधा हमर गरीब। मझली, गलती अपनो आर की है, एते खर्चा करत छियै, किस्ती नहि भरबै तब ने बेचारा तंग तार के अयलै बी एम सर। आँय, लेकिन हे अपना आर गलती करियै, बी एम सर के मारलियै, की करतै? नहि मारतै तऽ भागबो नहि करतै रे दोगला। ठीक है, भगवान नहीं करता। अहाँ सबके कहै छी जे गलती हमसब केलियै से गलती से अहाँ सब गलती नहि नहि कर करब। हँ, किएकि ले लै छियै तब ने कोइ अबै यहाँ मांगे आ ओकरा मारबै पिटबै तऽ नीक बात नहि होइए। टाइम टाइम पर सधा देबै। हँ, जाउ छोट मजली घरे जाउ। ठीक छै। जाउ।